Zombie Apocalypse. नमस्कार, हम भुवनेश्वर शाह अपने सबके हार्दिक स्वागत करै छी हमर YouTube channel the creative mind प्रोडक्शनमे। आइ 2080 साल माघ 5 गते और बाहर बहुत ठंड छै। उम्मीद करै छी अपने अपने घर परिवारके सब कोइ स्वस्थ और सुखी हेबै। आइ के टॉपिक के तरफ अग्रसर होय लए चाहै छी। विशेष करके आइ हमे एकटा टॉपिक दृष्टिकोण, जकरा अंग्रेजीमे एटीट्यूड कहै छी, ओहिके विषयमे बात करै लए चाहब। ई एकटा किताब you can win, एकर राइटर छी अहाँके शिव खेड़ा। एहि किताबसँ उदृढ़ करके हम चर्चा परिचर्चा करै लए चाहब। और हमरा लगलै ई टॉपिक्स हमर अहाँके जिन्दगीमे प्रत्यक्ष या अप्रत्यक्ष रूपसँ बहुत महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करतै, सफल होइमे या असफल होइमे। सो बेसी टाइम नहि लगत, एहि टॉपिकके विषयमे हम शुरू करै लए चाहब। और ई टॉपिकके शुरुआतमे हम अहाँके एकटा कथासँ शुरू करब। हम अहाँ हरेक व्यक्ति मेला तऽ जाइत हेबै और मेलामे बैलून बेचैवला आदमीके देखने हेबै, जकरा हम अहाँ फुकना या गुब्बारा कहै छियै। तऽ एगो आदमी अपन बैगमे बहुत सारा बैलून लेके मेला जाइ छै, जे मेलामे बेचके कमेबै कहिके। ओ मेलामे गेल और बैलून बेचै लए शुरू करलक। तऽ मेलामे बैलून बिकैत रहल, बहुत खुश रहल। जखन जखन ओकर बुझायल जे हमर बैलून बिक्रीमे कमी भए रहल छै, तऽ ओ की करलक तऽ सिलिंडरमे गरम हवा रहै छै, जे गैस रहै छै, ओ गैस भरे बैलूनमे और ओकरा आकाशमे छोड़ि दै। तऽ लोकसब देखै जे फलाना ठामसँ बैलून उड़ि रहल छै, लोकसब आकर्षण है ओहि बैलून बेचैवलाके तरफ, खास करके बाल बच्चा सब। और ओ कहै जे बैलून खरीदे पड़तै, और ओकरा की हइ तऽ फेर बिक्री बढ़ै। फेर एक क्षणमे बिक्री अगर घटे तऽ दोसर कलरके बैलूनमे भरिके एनाहिते टाइमे नहि गेल, 5 मिनट 10 मिनटके अंतरालमे ओ एकटा बैलून लाल, एकटा पीला, एकटा हरियर करके बैलूनमे गैस भरे और आकाशमे उड़ा दे। तऽ ओ देख के की बाल बालिका सबके आकर्षण है, लोक सबके आकर्षण है, और ओकरा जाके बैलून किने लगे, बहुत सारा ओकर बिक्री बढ़ि जाए। लेकिन ओ बैलून बेचते बेचते अचानक से फील करलकै जे ओकर पछाड़ी से कोइ कुर्ता पकड़ि ओकर तानि रहल छै। तऽ ओ पछाड़ी मुड़िके एना के देखै छै तऽ देखै छै एकटा बच्चा ओकर कुर्ता तानैत रहै छै। तऽ ओ बच्चाके पुछलक जे की ले कुर्ता तानै छै? तऽ ओ कहै छै अंकल, ई लाल बैलूनमे ई गैस भरत, ई उड़ै छै कि नहि उड़ै छै? तऽ लाल बैलूनमे गैस भरिके आकाशमे उड़ा देलकै, तऽ लाल बैलून उड़ि गेलै। तऽ फेर बच्चाके उत्सुकता जागै छै और कहै छै जे अंकल, ई ग्रीन कलरके छै हरा बैलून, एहिमे भरत गैस, ई बैलून उड़ै छै कि नहि आकाशमे? तऽ ओ ग्रीन कलरके बैलूनमे हवा भरै छै गैस और उड़ा छै, ओ भी आकाशमे उड़ि जाइ छै। फेर एक क्षणमे कहै छै अंकल, ई काला बैलूनमे हवा भरत, ई उड़ै छै कि नहि? काला बैलूनमे भी हवा भरिके उड़ै छै। फेर ओ दोसर बैलूनके कहै छै बैलूनमे भरत। ओ बैलून बेचैवला आदमी बच्चाके मनके भाव बुझि जाइ छै जे की वास्तवमे खोजि रहल छै। तऽ ओ कहै छै देखिए बच्चा, ई बैलून जे आकाशमे उड़ा रहल छै, एहिमे हवा भरिके, लाल वाला तऽ पीला वाला तऽ नीला वाला या काला वाला, ई बैलून खासमे रङ्गके कारण से नहि उड़ै छै। एहिके भीतरमे जे हवा भरै छै ने, ई हवाके कारण से ई बैलून की भए रहल छै तऽ आकाशमे उड़ै छै। एहिसँ कोनो फर्क नहि पड़ै छै कि बैलूनके रङ्ग की छै, लेकिन एहिमे हवा जे भरै छै, ओहि हवाके कारण से आकाशमे उड़ै छै। तब ओ बच्चा बुझै छै और सन्तुष्ट छै। ठीक इहे सिद्धांत हमर अहाँके जिन्दगीमे भी लागू होइ छै। हमे अहाँ बाहरी आवरण की छै, लोक की कहलकै, समाज केना छै, की छै, एहिके वजहसँ जिन्दगीमे लोक सक्सेस नहि छै। लोक कहै छै ने, लोकके ए तकदीर साथ दए देलकै, किस्मत साथ देलकै, लोक सक्सेस भए गेलै। ई चीज सब नहि होइ छै। ई चीज अहाँके अहाँके भीतरमे केहन कंटेंट यऽ, अहाँके भीतरमे केहन ज्ञान यऽ, केहन क्षमता यऽ, योग्यता यऽ, या अहाँके भीतरमे कतेक चाहत यऽ सफलता असफलता प्रति, अहाँके लक्ष्य प्रति, ओ चीज निर्धारण करै छै। अहाँके सोच की यऽ ओहि प्रति, अहाँके दृष्टिकोण, अहाँ कोन हिसाबसँ सोचै छी, कोन हिसाबसँ पाबैके कोशिश करै छी, ओ चीज इम्पोर्टेंट राखै छै जे अहाँ अपन लक्ष्यके जिन्दगीमे हासिल करि सकबै या नहि करि सकबै। समयके अंतराल भए सकै छै, कोइ बहुत जल्दी, कोइ कहू कोइ कनि लेटसँ, कथी कि योग्यता आओर क्षमता सबके फरक फरक हिसाबसँ रहै छै और ओकर व्यवहारमे चलैके तरीका भी फरक रहै छै। लेकिन ओ की छै, देर और सवेर अहाँके दृष्टिकोण अगर ठीक यऽ, साफ यऽ, अहाँ अपन लक्ष्यके हासिल करि सकै छी। एगो विश्वविद्यालय छै हार्वर्ड यूनिवर्सिटी, ओकर एकटा व्यक्ति छै विद्वान विलियम। ओकर पुश्तैनी खोज इहे बताबै छै, जे किताबमे उल्लेख करल छै, ओकर पुश्तैनी खोज इहे बताबै छै कि लोग अपन जिंदगीमे अपन सोचैके तरीका, अपन दृष्टिकोण परिवर्तन करके जिंदगीमे जे चीज चाहै छै ओ हासिल करि सकै छै, अपन जिंदगीके परिवर्तन करि सकै छै। ई बहुत बड़का खोज छै। हमे अहाँ वास्तवमे अगर देखबै तऽ कोनो चीज प्रति कनंग सोचै छी, जेना मानो एगो उमेर पुगल आदमी, वृद्ध आदमी बीत गेलै, ओकर मृत्यु भए गेलै, तऽ ओकरा देखियौ आब हरेक आदमी हरेक तवरसँ सोचि सकै छै। एगो नीक आदमी कहतै ओहो एगो आदमी मरि गेलै जे चल भाइ शोक मनाबय पड़तै, दोसर आदमी कहि सकै छै चल भाइ एकटा आदमी कम भए गेलै, खुशी मना जे दुनियामे से एकटा आरो आदमी कम भए गेलै। कोइ कहतै जे भाइ अगर कोइ कहतै जे भाइ अगर मरै नहि आदमी, अगर इंसान दुनियामे मरबे नहि करतै तऽ जन्मैवला एते सारा पॉपुलेशन जे दुनियामे बढ़ि रहल छै तऽ सर्वाइव केना करतै। सो आदमी मरलै एकटा, लेकिन ओकर सोचैके तरीका की छै तऽ सबके फरक फरक रहै छै। सो उहे सोच, उहे दृष्टिकोण हमर अहाँके जिन्दगीमे प्रभाव पाड़ै छै, जे हम अहाँ की सोचै छियै, कोन ढङ्गसँ सोचै छियै, हमर अहाँके दृष्टिकोण की छै, एटीट्यूड की छै, ओहिसँ फरक पाड़ै छै। आओर वर्ल्ड भरके डाटाके एकटा रिसर्च बताबै छै जे दुनियामे जते भी आदमी सक्सेसफुल होइ छै या प्रमोशन पाबै छै या प्रगति करै छै, ओकर विशेष करिके ओकर सोचैके जे तरीका छै, ओकर एटीट्यूड जे दृष्टिकोण छै, ओ दृष्टिकोण बहुत महत्वपूर्ण भूमिका खेलै छै अहाँके सक्सेसमे। लगभग 80 से 85% भूमिका अहाँके सोचैके तरीका छियै, आ बाँकी 15% अहाँके बाहरी चीज सब, जेना अहाँके शिक्षा भेलै, अहाँके गाम समाज भेलै, या अहाँके फैमिली इन्वायरमेंट भेलै, ई सब अहाँके 15% मात्रे भूमिका रहै छै। आओर बाँकी अहाँके 85% जे छै अहाँके भीतरमे अहाँके कंटेंट की यऽ, ओ कंटेंट डिसाइड करै छै कि अहाँ जिन्दगीमे कते सक्सेस हेबै या नहि हेबै। अहाँके भीतरमे जेना बैलूनके भीतरमे केहन हवा भरल छै ओहिसँ डिसाइड होइ छै जे ओ बैलून उड़तै कि नहि उड़तै, ओनाहिते अहाँके भीतरमे कतेक ज्ञान यऽ, कतेक नॉलेज यऽ, ओहि हिसाबसँ अहाँके डिसाइड हेतै अहाँ लाइफमे कथी चीज अचीव करबै। जेना हम अहाँके एकटा एग्जाम्पल, एकटा अण्डाके एग्जाम्पल दै लए चाहब। एगो अहाँ सब अण्डा तऽ बेचैत देखने हेबै मार्केटमे, ओ अण्डाके फोड़िके अगर ओकरा तावामे गरम करि खेबै तऽ ओ अहाँके ऑमलेट बनि सकै छै, ओकर विभिन्न प्रकार बनि सकै छै। लेकिन अगर ओ अण्डाके भीतरी चीजसँ, भीतरी कारणसँ अगर ओ अण्डा फूटै छै तऽ ओहिमे एगो जीवनके सृजना होइ छै आओर एकटा चल्ला निकलै छै, ओहिमे बच्चा निकलै छै, सॉरी बच्चा निकलै छै आओर अपन जिन्दगीके शुरुआत करै छै। सो बाहरी फोर्स अहाँके लगै छै तऽ ओकर रिजल्ट कुछ आओर होइ छै, लेकिन भीतरी फोर्स जब अहाँके जागत तऽ एकटा बहुत ही बड़का ऊर्जाके संचार करै छै आओर बहुत ही बड़का ऊर्जाके जगाबैके प्रयास करै छै। जेना अण्डाके बाहरसँ फोड़ली तऽ ऑमलेट बनि गेलै, लेकिन भीतरसँ अगर फुटलै तऽ एकटा जिन्दगीके शुरुआत भेलै। सो अहाँ डिसाइड करियौ जे अहाँके भीतरमे की छै, हमरा भीतरमे वास्तवमे कुछ छै कि नहि छै, या नहि छै तऽ ओ बनाबैके कोशिश करू। भीतरमे अहाँ अपन झाँकिके देखियौ जे हमरा भीतरमे की छै, बाहरी चीजके छोड़ि दियौ, लोकके रहन सहन, लोकके कपड़ा, लोकके पैसा, गाड़ी, मकान, लोकके सफलता या असफलता, लोक की कहै छै, ई चीजके छोड़ि दियौ। एगो मूर्ख व्यक्तिके भी पास अगर योजना छै ने, अगर ज्ञानार्जन करलकै और एगो सिंपल योजना बनाके अगर काम करै छै तऽ कई सारा विद्वान आदमीके पछाड़ी छोड़िके अगाडि बढ़ि सकै छै। तऽ अहाँ विचार करू जे हमरा भीतरमे की छै, हम कते चीज करि सकै छी, ओहिके हिसाबसँ प्रैक्टिकल रूपसँ एकटा योजना बनाउ जे अहाँ समय सङ्ग सङ्गे ओकरा पूरा करि सकै छी, तऽ अहाँ जिन्दगीमे अगाडि बढ़ि जेबै। भीतरी चीज अहाँ की यऽ ओ बहुत मायने राखै छै। सो एकटा आरो कथाके विषयमे हम चर्चा करै लए चाहब। ई कथा इहे किताबमे से उद्धृत करल छै। एगो व्यक्ति बहुत धनिक रहै छै, सुखी रहै छै, एकदम सन्तुष्ट रहै छै। और सन्तुष्ट की ले छै कि ओ धनी छै और सुखी छै, और सुखी किला छै तऽ ओ आदमी सन्तुष्ट छै। देखियौ एकदम पर्यायवाची चीज छियै कि सुखी छियै अहाँ ताहि खातिर अहाँ सन्तुष्ट रहबै, आ सन्तुष्ट छियै तऽ ओहि खातिर सुखी रहबै। अगर अहाँ सन्तुष्ट नहि रहबै तऽ सुखियो नहि भए सकै छै, अगर अहाँ सुखी नहि रहबै तऽ अहाँ सन्तुष्टो नहि रहबै। तऽ एहिमे बहुत ध्यान दै पड़ै छै। सो ओ आदमी एकदम सुखी छलै, सन्तुष्ट छलै, एकदम खुशी छलै। लेकिन एक दिन की भेलै, धनो ओकरा पास भगवान कृपा रहै, बढ़िएँ धन रहै। लेकिन एक दिन एकटा व्यापारी ओहि व्यक्तिके घरमे आबै छै और ओहि व्यक्तिके कहै छै, भाइ तोरा हीराके बारेमे थाहा छौ? तऽ ओ व्यक्ति कहै छै, नहि, हीराके बारेमे तऽ ओतेक खास नहि थाहा छै। कहै छै, देखी अगर छोटका हीरा रहतौ ने तऽ तू सारा ई बिल्डिंग कीन सकै छी, तोहर प्रॉपर्टी जते छौ सारा खरीद करि सकै छी। अगर एतेटा हीरा अगर रहतो, एतेटा टुकड़ा हीरा, तऽ तू पूरा गाम खरीद सकै छी, और अगर एते बड़का हीरा भेट गेलो तऽ तू पूरा देशे खरीद सकै छी, ओहन चीज होइ छै हीरा। ओते कहिके ओ व्यक्ति ओहि दिन निकलि जाइ छै। तऽ रातिके जे सुतै लए जाइ छै तऽ ओ व्यक्तिके पूरा नींदे नहि भेल गेल। कथी लए? तऽ ओकरा असन्तुष्टि महसूस होइ छै, ओकरा पासमे जे प्रॉपर्टी छै ओहिसँ ओ खुशी नहि छै। पहिले पटक अपन जिन्दगीमे ओहन खुशी नहि छै, आओर खुशी नहि भेलाके कारण असन्तुष्ट भेलै, जाहिसँ कि ओकरा नींद हरा गेलै। तऽ ओ सोचै लगलै कथी जे हमरा पासमे हीरा रहितै, ओकरा पास प्रॉपर्टी छै लेकिन ओ हीराके बारेमे सोचै लगलै, तऽ ओ एकदम असन्तुष्ट भए गेलै। तऽ बिहाने भने की डिसाइड करै छै, सारा हमर सारा प्रॉपर्टी घर सम्पत्ति बेचके हमे हीरा खोजै लए निकलबै। तऽ ओहि हिसाबसँ तैयारी करै छै, एकटा ब्रोकरके बोलाइ छै, अपन सारा प्रॉपर्टी बेचै छै आओर अपन झोला पैक करिके निकलि गेल हीराके खोजीमे। ओ गेल दुनिया भर घुमलक, अफ्रीका घुमलै, ऑस्ट्रेलिया घुमलै, अमेरिका घुमलै, दुनिया घुमै छै। लास्टमे जाकऽ ओकर ऊर्जा खपत होइत जाइ छै लेकिन हीरा नहि भेटै छै, उमेर बीते जाइ छै हीरा नहि भेटै छै, ओकर प्रॉपर्टी जे सङ्गमे लए कऽ गेल रहै छै ओ खाइते पीते चलिते जिन्दगीमे सटै जाइ छै। लास्टमे होइत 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 ओ एकदम गरीब भए जाइ छै, ऊर्जा भी कमी भए जाइ छै, फ्रस्ट्रेशन होइ छै आओर एगो नदीमे डूबिके आत्महत्या करिके मरि जाइ छै। आ सङ्गे जे व्यक्ति ओकर घर खरीद करने रहै छै ओ व्यक्ति की करै छै अहाँके, तऽ ओहि खेतमे जाइ छै काम करे जकर घर खरीद करने रहै छै। मानो ओ व्यक्तिके नाम हाफिज रहै छै, जे आदमी जाकऽ नदीमे मरि जाइ छै। तऽ हाफिजके जे प्रॉपर्टी किनने रहै छै ओ आदमी आबै छै अपन खेतमे काम करै ला, तऽ ओकर खेतके बीच दने नदी बहैत रहै छै। तऽ ओ खेतमे काम करिते करिते अचानक से देखलक नदीमे एगो ढुङ्गा टलकै छै, एकदम चमकि रहल छै। तऽ ओ नजदीकमे गेल, ढुङ्गा एकदम चमकीला लगल, तऽ ओकरा लगल जे हो एकरा तऽ अपना घरमे राखै पड़तै, गोसाइ घरमे राखै पड़तै, मूर्ति घरमे या बेड पर सजा के राखै पड़तै, ई चमकीला ढुङ्गा छै, बहुत बढ़िआँ छै कहिके। तऽ आदमी टिप लेलक दू चारिटा ओहन ढुङ्गा आ लए जाकऽ अपन दराजके ऊपर पर घरमे राखने रहल। तऽ जे व्यापारी पहिले हाफिजके भेटल छलै ओकरा कहलकै हीराके बारेमे जे एहन होइ छै हीरा। ओ आदमी घुरिके आबै छै, एना करिके रैक पर देखै छै तऽ ओ देखै छै टलकै, तऽ ओ कहै छै हे हाफिज चललै घुरिके की? तऽ जे आदमी ओकर खेत किनै छै हाफिज, ओ कहै छै नहि हाफिज कहाँ एलै, ओकर तऽ प्रॉपर्टी तऽ हमही किनने छी, ओ तऽ नहि आयल छै, ओ तऽ कहाँ एलै? तऽ कहै छै नहि हाफिज नहि एलै तऽ ई हीरा के लाबलकै? तऽ ओ कहै छै हे मालिक अहाँ कतऽ लगल छी, हीरा थोड़ी छी, हमर तऽ खेतमे एहन टलकेवला ढुङ्गा सब बहुते छलै, तऽ हम एक दुइटा उठा कऽ राखि देलियै जे नीमन लगतै देखै लए कहिके उठा कऽ राखि देने छियै। तऽ कहै छै नहि ई तऽ हीरा होना चाही। कहै छै नहि नहि चल हम तोरा खेतमे देखा छै बहुते छै। तऽ ओ लए कऽ जाइ छै खेतमे, अहाँके देखै छै ओकरा, तऽ ओहि खेतमे अहाँके बहुते ओहन ढुङ्गा रहै छै। तऽ ओ की करै छै ओहि ढुङ्गामे सँ दू चारिटा ढुङ्गा टिपै छै, ओकरा सैंपलके लागि पठबै छै जौहरी कहाँ, आओर ओकर जाँच करै छै तऽ वास्तवमे ओ हीरा रहै छै। आओर ओ आदमी एकदम खुशी होइ छै, ओकरा हीराके खजानवला खेत मिलै छै। तऽ देखियौ हाफिज अपन सारा प्रॉपर्टी बेच कऽ ओ दुनियामे हीरा खोजै लए निकललै, लेकिन अन्तिम ओकर खेतेमे हीरा छलै। सो हमहूँ अहाँ की करै छी तऽ हम अहाँ अपन घर गाम समाज दुनियाके चीज छोड़िके, अपन भीतरके योग्यता छोड़िके, अपना ऊपर विश्वास करनाइ छोड़िके लोकके ऊपर डिपेंडेंट होइ छियै, लोकके ठाम पर जाइ छियै, लोकके जगह पर जाइ छियै आओर खोजै छियै ओतऽ सक्सेस केना करिके हेबै, सफल केना करिके हेबै, जिन्दगीमे खुशी केना करिके अचीव करबै। जबकि अहाँ अपना ऊपर अगर ध्यान देबै, अहाँ अपन प्रॉपर्टीके ऊपर ध्यान देबै, अहाँ अपन गुड हैबिट्स और बैड हैबिट्स के ऊपर ध्यान देबै, तऽ अहाँके भीतरसँ अहाँके सोल्यूशन निकलत जे अहाँके जिन्दगीमे एकटा मुकाम तक पुगायवला काम करत। सो ई कथासँ हम अहाँ की सीखै छी कि दुनियाके बाहर खोजनाइसँ बेसी अहाँ अपन अन्दर झाँकि कऽ देखू, अहाँ अपन प्रॉपर्टीके देखियौ, अहाँ अपन अवस्थाके देखियौ और ओहिसँ अहाँ की करि सकै छियै ओहिके विषयमे अगर ध्यान देबै तऽ लाइफमे बहुत चीज अचीव करबै, शॉर्ट टाइम फ्रेममे खुशी रहबै, स्वस्थ रहबै। आ नहि दुनियामे बहुते भौतारे लगबै, बहुते तछाड़ मछाड़ मचेबै तऽ की हेतै, लास्टमे हाफिज जायत अहाँके अन्त्य खराब अन्तिम हैत। सो प्रयास करू जे अपन भीतरसँ ऊर्जाके निर्माण करियै, ओहिके लागि की करे पड़तै से प्रयास करू और जिन्दगीमे अगाडि बढ़ैके प्रयास करू। एके क्षण चर्चा करै छियै जे हमे अहाँ हाफिजके खिस्सासँ कथी सिखलियै। तऽ हाफिज खिस्सासँ हमे अहाँ ओना तऽ बहुत लेसन छै, लेकिन फिर भी हमे अहाँ विशेष करके ई सिखलियै जे लोग देखियौ अपना पासमे की रहै छै ओहिसँ कहियो नहि सन्तुष्ट रहै छै। लोग ई देखलक जे ओकरा पासमे की छै, ओहि चीजपर लोकके आकर्षण हमेशा रहै छै कि लोग अपना हमरा पास की छै ओहिके प्रति ओकरा ध्यान नहि दै छै। जे हमरा पासमे बढ़िआँ एजुकेशन छै, हमर टाँग हाथ स्वस्थ छै, हमर एकटा स्वस्थ सुखी परिवार छै, ओहि चीजपर ध्यान नहि दैके लोकके चीजपर देखलक कि जे हमरा लग मोटरसाइकिल छै ओकरा लग कार छै। भाय मोटरसाइकिल छै तऽ मोटरसाइकिल पर खुश रहू, लोकके कार अहाँके काम नहि लगत। कि अहाँ अशिक्षित छियै, लोक शिक्षित छै, तऽ अहाँ ई नहि देखियौ जे ओ शिक्षित छै तऽ ओ खुशी छै, हम अशिक्षित छियै तऽ भेलै कथी लए कि अहाँके ओ शिक्षा अहाँके काम नहि लगत। अहाँके पासमे जे ज्ञान यऽ, जे शिक्षा यऽ, उहे अहाँके काम लगत। अगर ककरो बड़का घर छै अहाँके छोटका घर यऽ तऽ अहाँके छोटके घर अहाँके काम लगत। सो अपना पासमे की छै ओहिपर देखियौ कि लोग ई चाहलक जे ओहि रास्तापर जे ओ चलि रहल छै ओहिपर हमहूँ चले पाबती तऽ कतेक बढ़िआँ रहतै। सो लोकके रास्ता छोड़ू, अहाँ अपन कोन रास्ता छी अहाँ ओहि रास्तापर चलू, अहाँ जिन्दगीमे सक्सेस एकदम आरामसँ पाबबै। खाली छै जे अहाँ अपन भीतरके देखियौ जे निखार कोन हिसाबसँ अगाडि एतै। दोसर बात, आब हमर अहाँके दृष्टिकोणके बारेमे कनि मनि तऽ विचार कर लियै जे ठीक छै, सोचैके तरीका से फरक पड़ै छै जिन्दगीमे, दृष्टिकोण केहन छै ओहिसँ फरक पड़ै छै। और ई दृष्टिकोण निर्माण करैमे अहाँके कोन एहन अवस्था छै, कोन चीज छै जे महत्वपूर्ण भूमिका राखै छै, तऽ ओहन 3टा फैक्टर ई चैप्टरमे उल्लेख करल गेल छै। खास करके अहाँके 3E कहिके कहल गेल छै। एकटा इन्वायरमेंट जे वातावरण छै, दोसर अहाँके एक्सपीरियंस अहाँके अनुभव छै, तेसर अहाँके एजुकेशन अहाँके शिक्षा छै। इन्वायरमेंट अन्तर्गत देखियौ अहाँके घर परिवारके वातावरण केहन यऽ, अहाँ कोन स्कूलमे कोन विद्यालयमे पढ़लियै ओकर वातावरण केहन छै, अहाँके काम करैवला ठामके वातावरण केहन छै, अहाँ खेलकूद करै छी तऽ ओहि जगहके वातावरण केहन छै, अहाँके साथी भाइके सङ्गत केहन यऽ, अहाँके धार्मिक या राजनीतिक वातावरण अहाँके समाजमे केहन यऽ, ओहिसँ प्रभाव पड़ै छै। अगर ई चीज सब वातावरण अगर ई वातावरण सब ठीक यऽ तऽ अहाँके दृष्टिकोण एकदम बढ़िआँ रहत। अगर एहि चीजमे अहाँके अगर खराबी बुझाइ छै जे हमर घरके वातावरण ठीक नहि छै तऽ ओकरा कोना करिके ठीक हेतै ठीक करैके प्रयास करू, शिक्षाके वातावरण ठीक नहि छै तऽ कोना करिके ठीक हेतै ओ प्रयास करू, धार्मिक या राजनीतिक वातावरण प्रदूषित छै तऽ ओहिसँ बचैके प्रयास करू, या बढ़िआँ छै तऽ ओहिमे ढलैके प्रयास करू। सो ई चीज अहाँके एकटा मायने राखै छै अहाँके दृष्टिकोण केहन हेतै। दोसर अहाँके शिक्षा, शिक्षामे 2 तरीकाके शिक्षा छै, एकटा फॉर्मल शिक्षा, एकटा इनफॉर्मल शिक्षा। फॉर्मल इनफॉर्मलमे बुझियौ जे अहाँके जे एकटा स्कूलमे जाकऽ लैवला शिक्षा जे मास्टर अहाँके पढ़ायत, कैंपसमे अहाँके पढ़ायत या कोनो ऑफिसमे पढ़ायत, आ एकटा होइ छै जे हम अहाँ व्यवहारसँ सीखै छी। सो ई शिक्षा अहाँके जिन्दगीमे प्रभाव पारत जे अहाँके दृष्टिकोण केहन बनत। तेसर अहाँके अनुभव, जे अहाँ शिक्षा आर्जन करलियै या अहाँ जे जिन्दगीमे सिखलियै, व्यवहार करलियै, ओ चीज सुख दुःखसँ सिखलियै, तऽ ई चीज सब अहाँके मायने राखै। सो ई 3टा फैक्टर पर अहाँ अपन ध्यान देबै। अहाँके वातावरण केहन यऽ, हमेशा वातावरण पर ध्यान दियौ जे बढ़िआँ वातावरण रहैके छै जाहिमे कि अहाँ ग्रूम करि सकै छी, जतऽ अहाँ ग्रो करि सकै छी। जेना एकटा बोट बिरुवा रोपै छी तऽ ओकरा हुरकैके लागि सुरक्षित बढ़िआँ वातावरण चाही, मलिलो वातावरण चाही, ओहनाइते अपन एकटा वातावरण तैयार करू जाहिमे अहाँ हुरकि सकै छी। ओहिमे पॉजिटिव चीज सबके सङ्कलन करू, जेना किताब पढ़नाइ या बढ़िआँ साथी सङ्गत या बढ़िआँ स्कूल या अपन साथी सर्कलमे जे बढ़िआँ व्यक्तित्व सब छै, सकारात्मक सोचवला, जिन्दगीमे कुछ करैवला, ओहन साथीके सङ्गतके सोच राखू। धार्मिक आस्था, जे धर्म अहाँ मानै छी ओहिमे सकारात्मक की छै ओहि चीज खोजी राखू, नकारात्मक चीजके तरफ नहि भागू। अनुभवसँ अहाँ ओहि चीजके केलाबैके प्रयास करू आओर जिन्दगीमे लागू करू। तऽ ई 3टा ई छै, इन्वायरमेंट, एजुकेशन आओर एक्सपीरियंस। एहि 3टा पर एकदमे ध्यान देबै तऽ अहाँके जिन्दगीमे ग्रोथ करैमे एकदम आसान रहत आओर अहाँके दृष्टिकोण अहाँके एकदमे बढ़िआँ करैत जायत, अहाँ लाइफमे सक्सेसके दिस अगाडि बढ़ैत जेबै। आओर आब थोड़ा सा चर्चा करै छी, ठीक छै दृष्टिकोण छै एना तऽ हमे अहाँ बहुते चीज पढ़ने हेबै जे पावर ऑफ पॉजिटिव थिंकिंग, सकारात्मक सोचके शक्ति एहन होइ छै, एहन ठाम पर पुगाबै छै। लेकिन सङ्ग सङ्गे एकर कॉन्सिक्वेंसेस इहो होइ छै, एहि सङ्ग सङ्गे अहाँके इहो बुझै पड़त कि नकारात्मको शक्ति अछि। अगर ओकर शक्ति नकारात्मक शक्ति द पावर ऑफ नेगेटिव थिंकिंगके अगर एक्टिवेट भए जाय तऽ अहाँके की करत, अहाँके बर्बादीके तरफ लए जायत। सकारात्मक सोच अगर सञ्चय करि अगाडि जेबै तऽ सकारात्मक दिशामे जेबै, सफलताके ओर जेबै, सुख आओर समृद्धिके ओर जेबै। अगर नकारात्मक शक्ति अहाँ पर हावी भेल तऽ अहाँ सेल्फ डिस्ट्रक्शन कहबै, अपने आपके बर्बाद करनाइ या अपने आपके असफलताके ओर लगातार धकलैत जेबै। तऽ आब दृष्टिकोणके बारेमे कुछ एकर फायदा की होइ छै, ओहि फायदाके बारेमे चर्चा करै छी। दृष्टिकोण अगर ठीक यऽ, बढ़िआँ यऽ, तऽ एकर सबसँ बढ़िआँ फायदा हैत कि अहाँ बढ़िआँ साथी सङ्गत बना सकै छियै आओर साथी सङ्गतमे अहाँ अपना जीतैके लक्ष्य राखि सकै छियै, सङ्ग सङ्गे अपना साथी सर्कलके भी चल भाइ एहि हिसाब सफलता अर्जित करल जेतै या एना करिके जीतल जेतै कहिके अहाँ उत्प्रेरणा जगा सकै छी। दोसर बात, अहाँ सबसँ फ्रेंडली रहबै कि दोस्ती यारी अहाँके बहुत बढ़िआँ रहत, माया प्रेम सद्भाव अहाँके बढ़त। ओहि सङ्ग सङ्गे अहाँके घर परिवारके भी वातावरण बहुत बढ़िआँ बनैत जायत, अहाँके सकारात्मक ऊर्जा सेहो भीतर निर्माण हैत आओर सकारात्मक ऊर्जा अहाँके विभिन्न क्षेत्रमे अहाँके सक्सेस करैमे मदद करत। अहाँके जे समस्यासँ लड़ैके कैपेसिटी यऽ ओहो अहाँके डेवलप हैत। रस रस अहाँ समस्याके समाधान कनि ढङ्गसँ करै लगबै आओर एकटा टीम वर्क भी अहाँके बेटर बनि जायत। सकारात्मक दृष्टिकोण भेलाके बाद अहाँके अगर दृष्टिकोण बढ़िआँ यऽ तऽ अहाँ कोनो भी टीममे जेबै तऽ अहाँ एकटा फ्रूटफुल हेबै, समग्र टीमके एकटा बढ़िआँ डिरेक्शन लए जा सकै छी। अहाँ कोनो एकटा टीममे रमै लए सिखबै आओर अहाँ स्वस्थ रहबै, सुखी रहबै, ऊर्जावान रहबै। आओर सङ्ग सङ्गे अगर अहाँके दृष्टिकोण अगर खराब भेल तऽ अहाँ बुझियौ जे समस्याके अपना आओर आकर्षण करबै, अपने आपके बर्बादीके तरफ या असफलताके तरफ धकलैत चलि जेबै। अहाँके साथी सर्कलमे बनत नहि, अहाँके मतलब दोस्त कम आओर दुश्मन ज्यादा बनैत जायत। ओहि सङ्ग सङ्गे अहाँके आर्थिक अवस्था बिगड़ैत जायत, अहाँके फ्रस्ट्रेशन्स बढ़ैत जायत, मेंटल स्थिति जे छै अहाँके गड़बड़ होइत जायत। आओर एकटा एहन समय आयत जे अहाँके बुझायत जे नहि, जीनाइसँ बढ़नाइ सुसाइडे करनाइ ठीक रहत। ओहन किसिमके कमजोर मनोबल अहाँके ऊपर हावी होइत जायत। आओर अहाँके अगर सकारात्मक छियै तऽ एहि चीजके लागि अहाँके मेन आत्म ऊर्जा जे छै अहाँ कॉन्फिडेंट लेवल एकदम आकाशमे उड़ैत रहत, जाहिके वजहसँ अहाँ की करबै तऽ लाइफमे अहाँ कोनो भी चीज आरामसँ अचीव करि सकै छियै। आओर एहि सङ्ग सङ्गे हम अहाँके ई किताबके पानाके हुबहु एकटा एक्टिविटीके बारेमे देने छै, तऽ एहिके बारेमे जते भी चर्चा करलियै तऽ एकरा एकटा एक्शन प्लानके रूपमे डेवलप करबै। आओर हम ई किताबके बारेमे थोड़ा सा शेयर करै लए चाहै छी जे एहिमे देने छै अहाँके, ताकि किताबमे ई देख सकै छियै। एना करिके you can win के अगर किताब किनबै, you can win इहे किताब भेलै, शिव खेरा राइटर छियै एखन, you can win कहिके। सो ई किताबके बारेमे देख सकै छियै। आओर ई किताबके जे एक्शन प्लान छै ओहिके विषयमे हल्का सा हम चर्चा परिचर्चा करबै। एकटा एक्शन प्लान बनेबै कि हम ई वीडियो खास करके खातिर नहि बनेने छियै कि बहुत सारा मोटिवेशन मिलै या हम खतरनाक मोटिवेशनल स्पीकर छै खातिर नहि, ताकि एहि खातिर जे हम अहाँ जे पढ़ै छी जे जानै छियै ओ शेयरिंग is caring कहलक कि अंग्रेजी शब्दमे, जे अगर अहाँके पास कोनो ज्ञान यऽ या अहाँ कतहुसँ पढ़लियै सिखलियै जानलियै अहाँके भीतरी अनुभव आबैए तऽ ओ चीजके शेयरिंग करू। सो शेयर करै छी अपन साथी सर्कलमे। अगर कोइ एहि ढङ्गसँ अगर करै लए चाहबै तऽ ई एकटा लाइफके बिगनिंग हेतै कि सक्सेसके ओर अहाँके बिगनिंग स्टेप्समे अहाँके हेल्पफुल साबित हैत। सो ओहि खातिर आओर ई एक्शन प्लानके हिसाबसँ देखबै तऽ एहिमे देने छै जे अहाँ अपन जिन्दगी अपॉर्चुनिटी की सब छै, अपॉर्चुनिटीके नोटिस करैके प्रयास करू जे अहाँके लाइफमे आबि रहल छै। चाहे अहाँ क्रिकेट खेलै छियै, अहाँ क्रिकेटके सम्भावना यऽ कि अहाँ पढ़ै छियै, अहाँके पढ़ाइके सम्भावना यऽ कि अहाँके व्यापार देख रहल छियै, व्यापारके सम्भावना यऽ कि अहाँके कोन चीजके सम्भावना यऽ। अहाँ अपन जिन्दगीमे उस सम्भावनाके खोजैके प्रयास करू। खास करके सम्भावना की छै, अहाँके आबैत जब अहाँके नजदीकमे आयत अहाँके डोका डगडगायत, अहाँके लगैत कचकच करै छै, हल्ला करै छै, लेकिन ओ समय गुजर जेलाके बाद अहाँ अगर अपॉर्चुनिटी अहाँके दूर से अहाँ से जे दूर निकलिके जाइत रहत तब अहाँ मिस करबै, ओहो हमरा ई चीज करि लेने रहै, हमरा से गलती भए गेलै, तऽ ओ अपॉर्चुनिटी घुरिके नहि आबै छै। ताहि खातिर जिन्दगीमे सतर्क रहू जे अगर अपॉर्चुनिटी आबै छै, सम्भावना आबै छै तऽ ओकरा हम ग्रैब करबै। ओ एकटा काम ध्यान राखू जे हमर जिन्दगीमे सम्भावना की की छै। अगर खेलकूद करै छी स्वस्थ रहि सकै छी, पढ़ाइ लिखाइ करै छी तऽ अहाँ नहि जिन्दगीमे शिक्षाके तऽ कोन कते इम्पोर्टेंस ओ हम अहाँ बुझबे करै छियै। एहि सङ्ग सङ्गे अगर व्यापार करै छियै आर्थिक रूपसँ तऽ अहाँ हमे मतलब खोजू कि अहाँके अगल बगल सम्भावना की यऽ। एकटा बात दोसर देने छै जे अहाँ कोन कोन अपॉर्चुनिटी मिस करलियै एकर बारेमे एकदम पिछाड़ी घुरिके देखू कि तऽ अहाँके गाड़ीमे वर्तमानमे अहाँ सम्भावना खोजबै। एहि सङ्ग सङ्गे अहाँ देखियौ जे आइ तलिक अहाँके लाइफ स्पेंड करैत तऽ एहिमे कते अपॉर्चुनिटी मिस करलियै, कमसँ कम ओहो एकदम नोटिस करियौ कि भए सकै छै अहाँ एकटा उमेरमे बढ़िआँ अपॉर्चुनिटी पाबने हेतै जकरा ग्रैब नहि करने हेबै तऽ एकदमे अहाँके महसूस भेल हैत ओहो हमरा से मिस भए गेलै। सो प्रयास करबै जे एहन अपॉर्चुनिटी हमरा दोबारा मिस नहि होइ। उएह छै एक्सपीरियंस जे कहलहुँ जे अनुभवसँ अहाँ अपन पहिला करला गलतीके अगर अहाँ रिपीट नहि करबै तऽ अहाँ सक्सेसफुल हेबै। लेकिन अनसक्सेसफुल जे पीपल रहै छै, जे आदमी सफलता प्राप्त नहि करि सकै छै, ओ आदमी की करलै, जे गलती करने रहल ओकर टाइम एंड अगेन रिपीट करलक, कि ओकरा टाइम एंड अगेन रिपीट करलक। सो गलती करनाइ गलत बात नहि छै, लेकिन ओकरा रिपीट करनाइ गलत बात छै। सो रिपीट करैके प्रयास नहि करू, ओकरा सचियाके अगाडि बढ़ैके प्रयास करू। ओहिके बाद अहाँ एकदमै ध्यान राखू जे अहाँके इन्वायरमेंट केहन यऽ, जे कहलहुँ तखन तीन टा ई, अहाँके इन्वायरमेंट केहन यऽ, अहाँके एजुकेशन ने, अहाँके घर परिवारके माहौल, वर्किंग इन्वायरमेंट, इन्वायरमेंटके बारेमे ध्यान राखू। ओहिके बाद जाकऽ तीन टा एहन बेंचमार्क सेट करू जे हमरा हैबिट चेंज करैके छै। अंग्रेजीमे एगो कहावत छै, if you make habit, habit makes you. अहाँ 3 टा 4 टा 5 टा जे हैबिट चेंज करै लए चाहै छी ओकरा लिस्ट बनाउ आओर बोर्ड पर टांगू जे हमरा की करैके छै। हमरा भोरे उठिके 1 घंटा किताब पढ़ैके छै, या हमरा भोरे उठिके एक क्षण एक्सरसाइज करैके छै, हमरा एगो योगा करैके छै, या हमरा एक क्षण हमर पढ़ाइके कंटेंट, हमर कोर्स हमरा पढ़ैके छै, या हम जे काम करै छियै ओहिके बारेमे हमरा शार्प स्किल गेन करैके छै। तऽ सो अहाँ हैबिट बनाउ, या हमरा भोरे भोर फल फूल खाइके छै, या हमरा जाड़ रक्सीके कोनो खराब आदत छै ओकरा छोड़ैके छै, या जे छै ने एकटा कुसङ्गत छै तऽ साथी सर्कलमे ओहन खराब सङ्गत हमरा हटाबैके छै, या बढ़िआँ साथी सर्कलके एड करैके छै। तऽ ओहन एकटा लिस्ट बनाउ, ओ अहाँके एकदम हेल्पफुल रहल। आओर लास्टमे दिन छै अहाँके अगर सकारात्मक ऊर्जा यऽ तऽ अहाँके घरमे की मदद भए रहल यऽ, अहाँके समाजमे की मदद भए रहल यऽ, अहाँके स्कूलमे की मदद भए रहल यऽ, अहाँके काम करैवला स्कूलमे, अहाँके काम करैवला ठाममे की मददगार साबित भए रहल यऽ। सो आइ जे एहि विषयमे टॉपिक्समे कनि हल्का चर्चा करी दृष्टिकोणके बारेमे, एकदमै ध्यान राखू जे अहाँ की सोचै छियै, कोन हिसाबसँ सोचै छियै, ओ अहाँके जिन्दगीमे एकदमै मायने राखत। सो अहाँ विद्यार्थी हेबै, कर्मचारी हेबै, की हेबै, ई फरक नहि पारै छै, लेकिन अहाँ अगर सोच बदलली तऽ देखियौ जिन्दगीमे लेट कहियो नहि छै, जब जागा तब सवेरा कहलक। मतलब आब आइ अहाँ अगर जागिके अगर आइएसँ शुरुआत करै लए चाहबै तऽ आइएसँ जिन्दगीमे परिवर्तन करि सकै छियै। अहाँके एज एकटा नम्बर छै, एज is just a number कहलक, जे 20 के छियै कि 30 के छियै कि 40। दुनियामे एहन उदाहरण छै जे लोग 20 बरसके आदमी सक्सेस करने छै, 15 बरसके आदमी सक्सेसफुल भेल छै, 30 बरसके लोग, 65 बरसके आदमी शुरुआत करने छै, तऽ 65 बरससँ ऊपरके आदमी जिन्दगीमे बड़का सफलता हासिल करलकै, जे ओ 65 बरस तकमे कोनो सफलता हासिल करने नहि रहै। आ दिमाग जे छै ने हमर अहाँके एकदम गार्डनके तरह छै, जेना गार्डनमे बगीचाके कहियो भी अहाँ गन्दा करैके जरूरत नहि छै, अहाँ छोड़ि देबै स्वतः गन्दा भए जेतै, ओतऽ झाड़ पात उमरनाइ, गन्दगी फैलनाइ भए जाइ छै। लेकिन अगर ओकरा सफा राखैके छै तऽ लगातार मेहनत करै पड़ै छै। सो दिमाग हमर अहाँ इहे छै कि दृष्टिकोण जे छै ने हमर अहाँके गन्दा लगातार होइत रहै छै। सो एकरा ध्यान रखनाइ, एकरा साफ रखनाइ, एकरा विचारके फिल्टर करनाइ बहुत जरूरी छै। जे सर सफाइ अहाँ करिते रहबै तब होइ छै, आ गन्दगी करैके लागि छोड़ि दियौ, अहाँके किछु नहि करैके छै। अगर दृष्टिकोण या जिन्दगीमे अनसक्सेसफुल होइ छै, अहाँके कुछो खास करैके छै नहि, ब्रेनके जस्ट छोड़ि दियौ। सो सफल होइ लए चाहै छियै तऽ दिमागके विचारके फिल्टर करू, सकारात्मक विचारके राखू, गुड हैबिट सब डेवलप करू। आओर सबसँ पहिले ई अहाँ महसूस करू जे हमरा जिन्दगीमे सफल होइके छै या नहि होइके छै, अहाँ ई डिसाइड करू। अगर सफल होइके छै तऽ इनिशिएटिव्स लियौ, कि शुरुआत करियौ। कि तऽ आइके वीडियोमे हम खास करके एतबे चर्चा करै लए चाहब। अगर अहाँके आइके वीडियो नीक लगल हेतै तऽ एहिके बारेमे जरूर कमेंट सेक्शनमे कुछ अपन महत्वपूर्ण प्रतिक्रिया दैके प्रयास करबै। आओर अगाड़ी कोन वीडियोके कोन टॉपिक्स पर वीडियो सुनै लए चाहै छियै ओहिके विषयमे राखि सकै छियै, या अपन सर सलाह देबै जे हमर कमी कमजोरी की छै, हम ओहि हिसाबसँ अपन इम्प्रूव करिके हम अगाड़ी बढ़ै लए चाहबै। आओर आशा करै छी अपने सबके वीडियो बढ़िआँ लगल हेतै, अहाँ सबके समय बर्बाद नहि भेल हेतै, एकटा प्रोडक्टिव समय भेल हेतै। आओर एतेक कहैत हम आइके वीडियो एतय अन्त करै लए चाहै छी। नमस्कार, धन्यवाद।